कथी घास काटे छी रे रे घास काटे छी। कथी घास कथी घास घास काटे छी काटे रे नहि छियै। सार लठिया दो है, घास तोरा काटे छियै, बहिनी धान नहि थोड़े काटे छियै तऽ तोहर। हम सोचै छी कि दरभंगा है वाला बुढ़वा। पारा चढ़ जा धान रे, थोड़े काटे छियै। ई बहिन कहै छै घास लऽ जाइ लए जे ओ छोटका छोरा नहि है जे ओकरा कहबा घास लऽ लऽ जाइ लए तऽ जेतै ने रे छोटको छोरा जेतै घास ले हमहूँ जेबै तूहूँ जेबही आँय घास ले तऽ ओकरा कहै छै पढ़ै लए हमरा नहि कहै छै पढ़ै लए तोरो पढ़ै लए कहबो छोटको छोरा के पढ़ै लए कहबो ई तऽ हमरो ओकरो जहाँ पढ़ै लए तऽ हमरो जहाँ जहाँ ने पढ़ै लए अच्छा बेटी चोद ओहो छौड़ा जेतै पढ़ै लए तूहूँ जेबही आ मालो जाल के देखे के है तऽ ला आइ से हम नहि करबै घास से हे घास नहि करबी नहि करबै तऽ हम अकेले करबै रे बेटा आइ हो ओकरा जाइ छै पढ़ै लए भेजबै लए हमरा नहि भेजब हँ भेजेबो रे तोरो भेजेबो छोटको छोरा के भेजेबो रे बेटी चोद मालो जालो के नहि देखे के रे ए आ नहि आ हम नहि नहि जेबऽ नहि जेबही नहि जेबही ने तऽ जाइ छौ मौगी के कहै लए हँ। तोरा खाना बंद करवा देबो आइ तऽ जा कहगन आँय कहिएगा हाँ जा आ छोटका छड़ा से मार खिएबो हाँ तऽ हमरा कहै छै घास लऽ करे आ ओकरा कहबो कि जे पढ़े ले नहि तोरो पढ़ेबो ओकरो पढ़ेबै ने रे तऽ हमरा अभी केला कहै छै घास करे ओकरो कहै छै घास करे ले हमरा लिए तऽ दुनू बराबर नहि छै दू गो बेटा छै हमरा दुनू लिए बराबर छै कोनो हमरा बेटी है जे बियाह करब रे हाँ तऽ ओकरा कहै छै पढ़े ले हमरा नहि कहै पढ़े ले तो- हमहूँ जब आइ से पढ़े ले तोरे आर के ने कमाई धमाई पर हम छी ओकरा कह स्कूल से आवे ला कह घास जाय ले तऽ हम बेटी है हमरा जे हम ओकरा ला घासे घास बौआ के लाओ ना राने बने हम जाओ छिछुआई ले तऽ ओकरा कह पढ़े ले हमरा हमरा कहबा कि घास कर हमरा हम दूगो- नहि करबै से घास नहीं करबह घास हाँ, नहि करे करबह। पड़तो रे बेटी चोर हम नहीं जाओ हम नहीं जाओ हम चलाओ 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 आई मगियो से मार खिएबा हम मारबो चलाओ हम चलाओ बेटी चोर हम तू घास बेटी नहीं करबे नहीं करबा हम घास नहीं करबे हम नहीं करबा घास नहीं करबे नहीं नहीं घास नहीं करबे नहीं करबा, नहीं। घास मार नहीं करबा हम नहीं करबा हम नहीं करबा घास के छिटा ले चल घास के छिटा ले चलाओ चल चलाओ चल चलाओ चल चलाओ सर बाप हमरा मार देलक अभी तोरा घरो में मार लगतो ई सर खाली बाप हमरा मार के अथी कह देलक खाली काम करबै अखन ई सर बाप के अरे बेटी छो काम नहीं करबी त खेबी कहाँ से रे हैं तऽ छोटका छोरा के कुछ कह ना तऽ हमरे कला मारे चल ना आई मौगियो से मार खेबो तोरा मामियो से आई माइयो से चल आई चल घास करे छी दुनू बाप के आ छोटका छड़ा गेल है पढ़ै लए ओ एतै तऽ आइ ओकरो पढ़ेबै आइ चल घास कऽ के अबै छी चल अरे सार बापे तऽ छलियो आ कोने लगले कैला आय चल चाउमीन कीन दै छियो ओते कला मारलो आय मारलियो कहाँ तोरा प्यार के लियो रे प्यार के लियो जेहने तू बेटा तेहने ऊ बेटा ओहो बेटा घास करे है कि नहीं आय तो चला। चल घास ले हाँ चल अरे बुआ चल ना छोटका छड़ा गेल है पढ़े ले आ दुनू बाप के घास कऽ लेब आ तकर बाद चलि जायब आ छोटका छड़ा के कहबै कुट्टी काट आ तो आ कुट्टी नहि काटतै ने तऽ तू ही काटि दीह कुट्टी आ तोरा लए हम चाउमिन कीन के नेने अयबह आ लीड आ कॉपी सेहो लऽ के अयबह तोरा लए बुझलै छोटका छोरा के नहीं कहब कि आज काल्हि से घास करे ले नहि काल्हि से घास करतै कि ओहो छोटका छड़ा करतै हम कुट्टी काट देबै मार आर के कनी हाँ तऽ तोरा हम पाइयो देबो हाँ, आँय आ छोटको छड़ा के एकदम काम करै हत प्यार से आँय हाँ। चल तऽ चल बाहो हाँ देखा ना बाहो देखा ना एकर कते घास निकल हो अरे ई तऽ खचरा बुढ़वा के खेत हो रे लेकिन एतो तऽ मारतो दुनू बाप बेटा के बाहो देखा ना एकर कते घास है का अरे ई तऽ खचरा बुढ़वा के हो हकरुआ के रे खेत आँय त रुक तऽ खटिया पर पादे होतो कहीं भों भों आ आ ताबे काटो आ हम देखे पर रहै छियै हां त ताबे तू घास काटो आ हम देखै छियै चारू कता घुमि के हां देखै छियै आइ हाँ ताबे आबे के टाइमो हो जेतै बुआ जल्दी जल्दी काटो हम देखे पर छियो हकरुआ बुढ़वा के देखै छियो आबे ह कि नहि हां देखत रही हां उ अच्छा हम देखै छियो काटो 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 आइ तोरा हम चाउमीनो खिएबऽ काटो काटो हम देखे पर छियै हट रे कते धीरे धीरे तू काटे छे अभियो देखी तऽ पुरान हड्डी में कते ताकत है आँय हाँ, एते देर से काटबी तऽ हकरुआ बुढ़वा चलि एतौ तऽ अपना आर के झगड़ा नहि करतौ काटि के जल्दी से चल अपना सब एक ढकिया तुरंते काटि लै छौ हैं चल काटे दे फटाफट आ कनि देखिए बुआ बुढ़वा के आबू नहि झा खटिया पर से दलान में होतो अभी धाय धाय काटि ले। अभी काटि लेब अपना सब आ फेर चलि जायब। हाँ। आ काल्हि खुना आयब। हाँ। तऽ फेर काटि लेब। हम्म। आ काल्हि छोटको छोड़ा के लऽ आयब। आँय? काल्हि हाँ छोटको काल्हि छोड़ा तीनू बाते या। हाँ। आ काटि के चलि जा बुढ़वा में से रे बेटी चो, बुढ़वा चलि एतौ जे बैठ जो ना। हाँ हाँ ओ बुढ़वा। बुढ़वा चलि एतौ ताहिमे रोडे कातमे ओकर घर है। हाँ, बैठ जा। हाँ हम धाय धाय काटै छौ रे। आइ भैंसियो पियासल होते। मोगिया कोइ पा मालो जाल के नहि कोइ देखे। मोगिया पानि देलकै होत कि नहि, छौड़ा स्कूल से एलै कि नहि एलै। चल दुनू बाप के। पछुआ बहैया मच्छर कटैया आ रातियो के नींद नहीं आबैया आ बुढ़िया मन पड़ैया रौमिता हमर बुढ़िया मन पड़ैया। जहियासँ बुढ़िया मरल हमर बाप रे, ओकरा तऽ यादमे हमरा दिन राति मन व्याकुल रह। जहियासँ बुढ़िया हमर मरल तहियासँ बिपते बिपते हम बिपतल रहै छी। बुढ़िया रहै छल तऽ बाँहि पुरै छल घरमे, वनमे, मालजाल पोसैमे, खेतीमे। आ ई छौड़ा सबके तऽ कोनो ठिकाने नहि है। बुढ़चोदी भाइसँ बड़का छौड़ा जहियासँ बियाह कऽ देलियै सार बहुएमे चूर रहै है। सार खाली 2 दिन पर 4 दिन पर दलान रिसोर्ट दलान रिसोर्ट दौड़ैत रहै है। आ ई बुढ़चोदी भाइ एगो सार मेझला छौड़ा, ई तऽ सार जहियासँ अपाचे किलक हन तऽ गर्लफ्रेंड जोरे सिनेमा देखे जायत, कतहु जायत कतहु जायत। आ छिनरी भाइ छोटका जाइ तऽ सार महाकुपातर भऽ गेल। छिनरी भाइ डूजोमे लागल रहए, डूजो किनलक हन, बापक घण्टा कीन लेलक हन। कहै छलै रे खेती पथारी कर, माल जाल पोस, एहिमे उकित होइ छै। आ तब सार डूजो कीन लेलक हन। ई हमर दखनवारी बाधवला खेत जे धान रोपली, ई लऽ कऽ तऽ आरो हम विपत्तिमे पड़ल छी। कतऽसँ ने कतऽसँ कोन सरबेट्टा सब दरभंगासँ कि सकरीसँ के ने के 4 गो पारा दक्षिणबारी बाधमे छोड़ि देलकै हन रातिकऽ ट्रकसँ। आ ई हमर धान कए गोटाके धान चढ़ि जाय, हमरो धान तऽ आधा छिदा चढ़ि गेल। आ ई ओगरवाही करऽ लए हमरा दुपहरके साँझके जखनी तखनी जाय पड़े। बाले चिंता फिकिर लागल रहे धानके। आइ तऽ साहब साला पारा होतै तऽ लाठी से लठिया देबै। अरे ई चोदी भाई सब के है हमर धान काटि रहल हन, बुझाइ जुलुम कऽ रहल हन। अरे बा रे के डाका डाले छै हमरा खेत में रे, रो बा रे हमर सब धान काटने जाइ रे, के छा रे? अरे तोरी बहिनी तोरा रे कौआ सार के एकरा आब चिन्हली रे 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 हाथ बंद करे रे। ए, घास काटे छियै बुढ़वा। ए, ना कथी घास काटे छी रे रे? घास काटे ए, छियै। कथी घास, कथी घास घास काटे छी रे? ए तोरी बहिन सार के लठिया देबै आइ हम। हम सोचै छी दरभंगा वाला पारा छोड़ि देलक हन से चढ़ि जाय हमर धान। ई सार काटे है हमर धान सब रे। रे भाई ए कथी करै छै रे? तोरा घास भाई काटे तोरा छियै लठिया देबै बुढ़वा। हम। काका, घास हट जाओ, काटे हट जाओ। छियै। काका नाना नहीं कर। घास काटे छियै। हसुआ रख, हसुआ रख, हसुआ रख। हम घास नहि काटे छियै। घास नहि काटे छियै। ई जे हमर धान जे सबटा ई जे काटल है से आँय? तू ही काटि के लऽ जाइ छै। हम नहि लऽ जाइ छियै। तू काटि के लऽ जाइ छै। हम घास काटि के लऽ जाइ छियै। तू सार काटि के लऽ जाइ छै। अखनी देख लेलियै तब ने सार तू हमर धानो काटि लीते। नहि, धान नहि हम नहि काटै छियै, घास काटै छियै तऽ हम धान काटबै। झूठ नहि बोल। नहि, झूठ नहि। झूठ नहि बोलते। हमर धान एते केना है जे काटल? आँय? हमर धान हम केना तऽ काटल? घास काटने छियै, हमरा छिटा नहि ना। देखा। सार लठिया देबौ। ए? तू सुन, हमरा मन होया साला पारा चढ़ि जा है। सार तू धपायल छलियो सार पारा पारा सार तू धरा गेले सार तू छे सार कौआ पारा तू छे सार पेट में सारा लाठी उड़ेट देब। हम ने काटलिए, घास काटलिए, धान ने काटलिए हिया। तोरा हम बुढ़चो दो भाई। हे बुढ़वा हे, अरे बौआ रे, धरता बुढ़वा के। ई हकरुआ सार बुढ़वा मारब के कि हम? हकरुआ बुढ़वा के धर। सार गान में लाठी सार घुसा देब सार। सार सार गाड़ में लाठी रे रे तोरा नानी के रे रे उठो दो भाई रे ए हमरा बेटा के, हमरा बेटा के मारे है बुढ़वा। ए ए बुढ़वा के बुआ रे डंटे ले। रे भाई साहब रे तोरा बहिनी रे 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 ये तोरा नानी के रे छोरा रे। ए कौआ सार रे सार पंचायती बैठा दो सार। बुढ़वा के मार तोरा बहिनी बहिनी तू की बुझै छी रे सार? बुढ़वा बुढ़वा के तू कम सार पुरान हड्डी में सार गार में लाठी सार भोंक देब सार तोरा। रे रे तोरा नानी के बस कुछ दी भाई, दुनू बाप के अपराध हो गेल सार, लाठी से सार मार दे रे। रे बुआ रे बुआ मार दल करे धर रे बुआ रे बुढ़वा। बहिनी नहीं तो आ बोल सार आप सार हमरा लेटी चाप दियो सार। रे बुढ़ भाई धोती क्या खोले छे रे? रे धोती क्या खोले छे रे? मार। अरे तोरी बहिनी रे हॉस्पिटल दे। अरे अरे बा बुढ़वा त मर गेल। अरे बा रे अरे छोड़ रे अरे बड़े हड्डी में चिया गेल रे। चला चला घास उठावा, चला चला ल ल ल ल चला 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 चल। आब जे होते बुढ़वा से फरिया लेबै आब की। चला चला फरिया लेबै। चिंदरी भाई सब घास हो लके छिट्टो लके भागिए गेल। हमर लाठी कतऽ गेल रे बा? अरे बा अरे बा कचक गेल डाँर रे बा। ओहो कहैत रहे हैं बड़का छोरा बाव तू ओते खेती पथारी के टेंशन नहीं लाल कर दिमाग पर। अरे बा एक तो चोरी ऊपर से। अरे बा ये हमर बड़की पुतहुआ के रखाउत घास छलै आ तब ई बुढ़मारी भाई सब धान के साथे साथे हमरा पुतहुआ के रखाउत घासो काटि के लऽ गेल रे बा। उठे ना रे बा ई सर बेटा के कौआ के पंचायती तऽ बैठेने बिना छोड़बै नहि। मुखिया होय नहि तऽ त्रिवेणी सरपंच साहेब के कहबै आ बैजनाथ मुखिया के कहबै आ विजय वार्ड मेंबर के आ तब ई सार के बड़का पंचायती बैठेबै। हमर धान काटलक से रखाउत काटलक से। अरे बा हमरा बुझाय आब डी एम सी एच जाही पड़त। फोटो स्टेट करेने बेगर गुजारा नहीं होत बारे बहुते में चियाई। ओए उठो नहीं हो या हो बा। ए बजरंग बली ए बा ए बा ई ई छिनारीक भाई सब गाड़ ताड़ सब खोलि देलक हमर। कोनो कुछो प्रति